नमस्कार, सादर प्रणाम दर्शक महानुभाव लोकनि, दर्शक भगवान। अखन अपने सब देख रहल छी मैथिली मोटिवेशनल के साथमे हम रामलाल। आइ मनुष्य अखनी जीवनमे भाग दौड़के जीवन बिता रहल छै। सबके केन्द्र बिन्दु आर्थिक पर छै, पैसा पैसा पैसा। वास्तवमे पैसा होनाइ बहुत जरूरी छै। पैसा नहि रहतै तऽ काम केना हेतै? पैसा कमाबऽ पड़तै। लेकिन पैसाके चलते अखनी अपन धर्म, संस्कृति, परंपरा, अपन रीति रिवाज, सारे चीजके लोग भूलि रहल है। ई बड़ा समस्या छै। हमर अहाँके समाजमे लाज, डर, भय, एकरा केन्द्र बिन्दु बना कऽ समाज चलै छलैए। समाजमे जे छै से एक आपसमे सद्भाव, बड़काके आदमीके आदर, छोटकाके प्यार करैवला सिस्टम सब हमरा अहाँके समाजमे छलै। लेकिन अखन बड़का छोटकाके कोइ वैल्यूए नहि दए रहल छै। तकर बदौलत हमर समाज अनियंत्रित भए रहल छै। कोइ ककरो अगाड़ीमे सिगरेट पियै छै, कोइ ककरो अगाड़ीमे खैनी बीड़ी खाइ छै, ककरो सङ्गे कोइ मुँह लगा लै छै। ई बहुत निन्दनीय बात छै। लेकिन हम एकटा बात ई कहऽ चाहब, अभी विभिन्न तरहसँ देश विदेशके, खास करिके पश्चिमी कंट्री सबके हमर अहाँके समाजमे नकल भए रहल छै। पश्चिमी कंट्रीके सभ्यता मिक्स सभ्यता छै। ओहिठिना एक आपसमे कोनो प्रकारके समस्या पैदा नहि होइ छै, किएकि ओसभ डेवलप छै, ओसभ बहुते बड़का भारी एजुकेशन प्राप्त करने छै आ आर्थिकोसँ सम्पन्न छै, ककरो कोइ डिपेंडेंट नहि छै। लेकिन हमर अहाँके समाजमे अखनो माय बापके सायामे रहऽ पड़ै छै, माय बापके कहल मानऽ पड़ै छै। ओना तऽ अखनी किछु अनियंत्रितके दिशामे हमर अहाँके समाज गेल जाइ छै। खास करिके मिथिला समाज, मैथिली मिथिला एकटा दोसरे प्रकारके कल्चर छै, जे ई कल्चर हमरा अहाँके अदर कंट्री सबमे लोक सीखै लए, लोक बुझै लए, लोक जीवन यापन करै लए, मिथिलाञ्चलके जे खाद्य वस्तु छै एकरा खाय लए अदर कंट्री सबमे लोक ललायित छै। हमर मिथिला अपने आपमे महान छै। एहिठिना हरेक प्रकारके मनुष्यके उपभोग करैवला सामान सब छै। लेकिन पश्चिमी कंट्रीके सभ्यता हमरा अहाँके सभ्यता सबके एते होड़बाजीके तरह धकेल रहल छै जे हमर अहाँके युवा पीढ़ी सब हमर अहाँ धर्म, संस्कृति, परम्पराके छोड़िकऽ ओहि पश्चिमी कंट्रीके सभ्यताके अवलम्बन करै लए जा रहल छै। बड़ा दुःखक बात छै। हम युवो सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, अपने सब एजुकेशन पर्सन लोक छी, अपन पढ़ल लिखल लोक छी। महात्मा गांधी एहिठिना कहने रहै, बहुत बड़का भारी लीडर छलखिन हेँ महात्मा गांधी, जे इंग्लिश इंटरनेशनल लैंग्वेज छियै। ई सब अपने सबके बात बुझैत हैत। लेकिन इंग्लिश इंटरनेशनल लैंग्वेज रहितो पर भी अपन धर्म, संस्कृति, अपन परम्पराके लोक नहि कहै छै छोड़ै लए। कहने रहै, अपन धर्म, संस्कृति, परम्पराके नहि छोड़ू, कियाकि अहाँके चिनारी अहाँके लोग नहि ने बना देत। अहाँके अपना खुद ओकरा संरक्षण करिके राखऽ पड़त। हम अहाँ अदर कंट्रीके लोक सब जे हमरा कंट्रीमे आबै छै, हमरा देशमे जब आबै छै, तऽ कहै छै ओतऽके ई वेशभूषा छी, ओतऽके धर्म संस्कृति छी। तब लोग ओहि देशके छियै से चिन्है छै। तहिना हमर मैथिली समाज जे छै, हमर मिथिला समाज जे छै, हमरो मिथिला समाजके, हमरो मैथिली समाजके अपन धर्म, अपन संस्कृति, अपन परम्परा जखनी हमसब ओढ़ने रहबै तखने बुझतै ई मिथिला मैथिली भाषी छी। बड़ा अजीब लागि रहल है। हम तऽ गबै छी 4-5 पुस्ताके बाद अपन धर्म संस्कृति परम्पराके छोड़ि नहि दे लोग। अरे मैथिली मिथिला सँ हमर अहाँके परम्परा बरकरार छै। मैथिली अखनो अपने आपमे बेमिसाल छै आ मैथिली सन मीठ बोली दुनियाके कोनो भाषा नहि छै। कतबो पैसाके पछाड़ी दौड़बै पैसा हाथ नहि लगत। शांत रहियो, काम करियो। जिंदगी में सबसे बड़का भारी आदमी का अपना काम से प्यार करना चाहिए। अहाँ क्षणिक सुखी के लेल कतौ चलि जाउ, घुरे ले चलि जाउ, और 2 दिन 3 दिन 4 दिन 5 दिन 7 दिन सुखी के लिए घुमे ले टूर पर चलि जाउ, पिकनिक चलि जाउ, लेकिन सब दिना जे खुशी रहबै तऽ काम करऽ पड़त। अपना कामके जते प्यार करबै अहाँ तते बड़का आदमी बनबै। हमरे अहाँके समाज, हमरे अहाँके देशमे देखै छियै, अपना देशमे, अपना समाजमे, अपना गाममे काम नहि करतै, लेकिन वएह आदमी अदर कंट्री जाइ छै, विदेश जाइ छै, 12-12 घंटा, 18-18 घंटा काम करै छै। अगर अपना देशमे, अपना गाममे अपन काम एते घंटा अगर करे, सब आदमी करोड़पति रहतै। ई ठोकवा चैलेंज के साथ छै। आ ओहिठिना केहनो काम करै छै तऽ कहै छै बढ़िआँ काम करै छी। ताहि दुआरे अपने सबके, अपने सब महान छियै, ओहिनाहिते अपने सब परिपक्व लोक छी। अपने सब एहि बातके एक रत्ती बुझियौ। खास करके युवा वर्गके हम निवेदन करऽ चाहब, अपन धर्म, अपन संस्कृति, अपन परम्परा आ अपन देश, अपन समाज, अपन गाम, अपन टोल सबसँ प्यारा होइ छै। अहाँ जाउ ने विदेश, कतबो पैसा कमा लियौ, लेकिन मनोमन कखनो एकान्तोमे अपने गाम, अपन देश, अपन समाज मोनमे आबैत रहै छै। आ जखनी ओ बात सब मोनमे आयत तखनी ओहिना मुस्कुराइत रहै छै लोकसब अपने आपमे, कियाकि अपन जन्मलाहा ठाम कहाँ दन कहै छै स्वर्गसँ सुन्दर होइ छै। ताहि दुआरे विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबसँ, अपन गाम, अपन ठाम, अपन देशके बढ़िआँसँ प्यार करियौ, सकून भेटत। कए कऽ जाइ छियै ने फेर बड़ा आनन्द आबै छै, बड़ा सकून आबै छै। पैसा बहुत महत्वपूर्ण चीज छियै मानलियै, लेकिन ठाम ठाम पर पैसो सुख नहि दै छै। आ नहि विश्वास होइए ने तऽ अगर अनुभव कए कऽ जाइ छियौ अपने सब। जी नमस्कार, अखन के लेल विदा दिअ, फेर दोसर एपिसोड लए कऽ आयब मैथिली मोटिवेशनलमे। हम रामलाल, आ हमर चैनलके अपने सब लाइक आ सब्सक्राइब जरूर एक बेर करबै अपने सब, अगर नीक लागत बात तऽ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।